तिला संक्रांतिक अवसर पर लाई चुलराई के अतिरिक्त बिहार में मुख्य रूपे जाहि दूटा व्यंजन के विशेष महत्व छैक से अछि खिचड़ी आ दही चूड़ा। से राजधानी पटना में सेहो तिला संक्रांति लगचियाइते एक दिस जतऽ विभिन्न राजनीतिक दल सब दही चूड़ाक भोज ल नौत हकारक गहमा गहमी तेज कऽ देने अछि तऽ ओतहि दोसर दिस तौरे तौर सियासी खिचड़ी पकबाक संकेत सेहो भेट रहल अछि, जाहि कारणे बिहार में एहि कनकनीक बीच राजनीतिक पारा लगातार चढ़िए रहल अछि। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्टक संग हम छी अक्षय। ई कहबा में कनियो असोकर्ज नहीं जे एहि बेर बिहार में राजनीतिक दृष्टिकोण से ई तिला संक्रांतिक भोज खास होबय वाला अछि। से एहि लेल जे अनुमान छैक जे मारिते रास नेता लोकनि खरमास खत्म होइते पाला बदलि सकैत छथि। एकरा जँ सहज अर्थ में कही तऽ एना बुझल जाय जे राजनीतिक पंडित लोकनिक अनुमान छनि जे खरमास बाद किछु नेता लोकनि घर वापसी कऽ सकैत छथि तऽ ओतहि किछु नेता लोकनि दोसर डाढ़ि पर अपन शरण बना सकैत छथि। आ से ई अनुमान सब लगेबाक कारण ई जे बिहारक सत्तारूढ़ गठबंधन एकहि दिन अर्थात 14 जनवरी के दूटा भोजक आयोजन करऽ जा रहल अछि। पहिल भोज जतऽ उप मुख्यमंत्री तेजस्वीक नेतृत्व में राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादव आ बिहारक पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवीक आवास पर हैत, तो ओतहि दोसर भोजक नियार जदयू खेमा जदयू संसदीय बोर्डक राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र कुशवाहा के नेतृत्व में करऽ जा रहल अछि। सही दही चूड़ाक भोजक लाथे बिहारक राजनीति फेर गरमाए लागल अछि। अनुमान तऽ इहो लगाओल जा रहल यऽ जे खरमास बाद बिहार में मंत्रिमंडलक विस्तार सेहो भऽ सकैए, जाहिमे जदयू संसदीय बोर्डक अध्यक्ष उपेंद्र कुशवाहा के डिप्टी सीएम बनेबाक खबरि सेहो बाजार में पसरल अछि। आ एहि खबरि के तखन और बेसी बल भेटलैक जखन स्वयं उपेंद्र कुशवाहा नीतीश सरकार में शामिल होबाक इच्छा व्यक्त केलनि। ओ कहने छलाह जे केओ पावर में एहि लेल रहऽ चाहैत अछि जाहिसँ ओ जनताक सेवा कऽ सकय। एकर अतिरिक्त कुशवाहा पत्रकार लोकनि के संबोधित करैत एतऽ धरि कहलनि जे हम कोनो सन्यासी नहि छी आ ने कोनो मठ पर बैसल छी। अपना संबंध में उप मुख्यमंत्री बनायल जेबाक खबरि सुनि ककरा नीक नहि लगै छै। अहाँ सबके मोन हैत जे नीतीश जखन बीजेपीक संग पिछला सरकार में छलाह तखनो हुनका शासनकाल में मुख्यमंत्रीक अतिरिक्त दू दूटा उप मुख्यमंत्री बनल छलाह। से एहि दृष्टिये एहि अनुमान के और बेसी बल भेट रहलैक अछि जे महागठबंधनक एहि सरकार में सेहो दू दूटा उप मुख्यमंत्री आबि सकैत छथि। हालांकि एहि पर एखन धरि राजद आ कि तेजस्वी दिसक कोनो प्रतिक्रिया नहि एलैक अछि, मुदा किछु दिनसँ राजद विधायक सुधाकर सिंह आ आब दोसर विधायक विजय कुमार मंडल जाहि तरहे नीतीश सरकारक खिलाफ मोर्चा खोलि कऽ रखने छथि ओ एतबा धरि तऽ अवश्य कहैत अछि जे सत्तारूढ़ गठबंधन खास कऽ राजद आ जदयूक बीच सब किछु ठीक नहि चलि रहल छैक। हालांकि एकर प्रत्युत्तर में जदयू खेमा पलटवार अवश्य केलक अछि, मुदा साफ देखाई दऽ रहल छैक जे एक दिस जतऽ जदयू डिफेंसिव मूड में अछि ओतहि दोसर दिस राजद सेहो अपन आक्रामक भेल विधायक पर एखन धरि कोनो कार्रवाई नहि कऽ सकल अछि। कारण जे हो, मुदा बिहार में राजनीतिक ऊँट कोन करौटे बैसत से तऽ समय कहतैक, मुदा एतबा धरि तऽ अवश्य कहल जा सकैए जे जँ नीतीश मंत्रिमंडलक विस्तार में उपेंद्र कुशवाहा के उप मुख्यमंत्रीक रूप में प्रस्तुत करैत छथि तऽ तेजस्वी आ राजदक प्रतिक्रिया देखऽ वाला हैत। से अहाँ सबके की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।